कहीं का गेलै एगो आम तोड़ अगे तो निर्लज्जिया कहीं के लोग सब बात कहीं नहीं सुनबैत रहे छा ओकरा गाछी में भूत रहे छै तोरा था नहीं छौ हैं केहन नंगटिनिया है से पता नहीं हौ हैं नंगटिनिया तऽ अपना पर है ने अपना पर रहै छै नहीं जेबी आइ के बाद ओकरा गाछी तर में बुझली कि नहीं नहीं देबै चल जेना अपना गाछियो ने छै धर हे हे आर कते लुखी लगे हे एकोटा आम के नहीं रह देती। हमर गाछी के आम काका यौ। हाँ, कथी भेला? बेसत्तर कर देले बेटखाऊ की बेटी के गाड़ से हमर गाछी के आम तोरात भन्ने अहाँ कहि देलियै। आज कहू जे हम जे नहीं रहतियै ने तऽ पूरा आम के तोड़ि दैता। ए अखनो ढुकल ओकरा पेट में। अपना रोपेला में कथी भेल है? तो अपना बाड़ी में रोपो न। कथी कहै छी सुनू न। कथी कह हम न? जाइ छी खाना खाइ लए, बड़े जोर से भोरे से बैसल छी आ पानियो नहीं लेलियै। हम जाइ छी खाना खाइ लए, कनी हमर गाछी के रखवारी कर देती। हाँ, ते जा। हैं? आ एकटा बात कहि दै छी काका अहाँके। कथी? हमर गाछी में के कोनो आम तोड़बैली ना अहाँ, हाँ। तऽ बुझि जाउ अहूँ के हम बेसत्तर कर देब। तूहू ने कनिया कथी कहै छ? हम कैला तो आम गाछ में आम तोड़बेब दोसर से से रहते तऽ उ छोड़ी जे आम तोड़ के से हम कहितियै तोरा। से है बुझ लेथिन हम, मतलब आम के चक्कर में हम ककरो नहीं छोड़ै छियै। हे तऽ जा। बुझलू बहुत मेहनत से कयने छी। हमरा रहैत में कोन सार आम तोड़ि लेतै? तऽ सार के तऽ हम टांग अपने तोड़ि देबै, देखै छियै। धर। हम अखन तो कहै छी नहि जाउ। आइए बेटा पुतहु छियै तऽ ओ नहि देतै आम खाइ लए? से तऽ हम अहाँ बुझै छी कि नहि, ओ थोड़े बुझे बुढ़बा। ओकरा बुझाइ केना जे मरबै तऽ संगे सब कुछ लऽ कऽ चलि जेबै। केना नहि तेहन बुझतै, बुढ़बा हम है ओ। जबरदस्ती लेबै, चलू ने। के बाते सुने खातिर ओहिमे हम कथी करब? सार अभी आम कच्चा है तऽ कोनो बेटा पुतहु नहि औतै देखै लए, आ पाकि जाउ ने सब औतै लुधकि के तोड़ै लए। सार कोनो बाबू चलि एल हँ? हाँ। आइ केहन सुरुज उगलै से गाछी में चलि एल हँ? नहि, सुरुज उगै के बात नहि छै, कहलियै आम नहि खसलै यऽ। कैला आम कैला खसतै? खाइ लए। तऽ जा ने बाजार पर तऽ खरीद के खाइ हँ। औ बाबू। एना कैले सुनऽ ने। बजै छथिन? कथी? जेकरा अपना नहि है से बाजार से कीन के लऽ हाँ। आ तऽ देखै छियै कते है अपना में फरक, तऽ बाजार केना जिये? तू तऽ सार चुपे रह ने, तू हमर बात एको करै छै ने बात मानै छी। तू केना के हमर बेटा भेलै रो? हैं? केना के तोहर बात नहीं मानते से? तू तऽ खाली घरे वाली के जे जे कहो घर वाली से से करै छी। तऽ जो ने जे जे करो जतऽ जतऽ लऽ जाओ घर वाली ततऽ रहिए। बाबू हम पुतहु छियै ने। कथी के पुतहु? केकर पुतहु? अभी आम भेलै तऽ पुतहु भऽ गेला, आ जब आम नहि रहै तब के कथी? ए बुढ़वा बेसी सने के नहि बात हम कहि हे देलियै। चुप्पा। ई, बेसी सने के बजे हमर हक नहि है नहीं, तोहर दुनू के कोनो हक नहीं है। सुन ने बाबू, तू तऽ हटो एकदम पितायल रहै छै हमरा दुनू प्राणी पर, बुझलह? हे भगवान, आम में पिल्लू पकड़ लीह। हे भाग, आम में पिल्लू पकड़ ले। ये तोरू तऽ कथी कर ले बुढ़वा? तोरू आम। तोरू। आम तोरू। तू आम तोरू तोड़ गाछी। ये चहर सुना, चहर मार चप्पल से ने तो लाल ने कदले पिटियो टंगा सुन के ये। बाबू सुन ने, 10 गो तोड़ा दाना, 5 5 गो दुनू प्राणी खा। हे, ओहर घर वाली तोर पिल्लू पकड़बे, तू आम तोड़ भी ये जो घरे। उ तऽ पीट सकै छियै कि नहि? हम पकड़लकै पिल्लू, एक एगो दे तोड़बै बाबू। हमरा नहीं तोड़ पबे क्या, नहीं तोड़ पबे क्या? छोड़ू, कहै छै यहाँ के नहीं जाय हम कहि दै छी बुढ़वा ओना नहि मानतै, बुझलियै ने? आम नहि राइते राति चोरी भऽ गेलै तऽ फेर कथी? ए जा, हम रात में कहीं सुत रहबे, जा। हाँ, जा। हम अथी सुहा देबै नीन के। सुना। हाँ, चलू ना, बुढ़वा मरतै कि ने तऽ आम के आठिए लऽ कऽ चलिए एकरा हम। चला कि नहीं? चल चल। खसुआ बुढ़वा नहीं तऽ हैं? तू अपने ठुसिया भरि मन नहीं खेबै हम। हम खेबै, हमरा जकरा मन तकरा खिएबै। जा तोहर घर। जोरे सार ता पपली में जा कोटा आम ने साटा देबो। तोरे साठ हवा के कोनो कमी है? जोरे बाजार में खरीद के खाइए। सारा बे आम तोड़ै ले ओकर बाही करू हम आ खेते उ दुनू। चलि एली ताले गप करिते करिते। हे बेटा, गाछी में नहीं हो आ केकरो केओ नहीं है। इहे बोमु, इहे बोमु है ई फेरा वाला। अरे बाबा पियो देखी कते बड़का पियर आम है। सार गाछी में कथी कुरबुर कुरबुर करे रौ? सार गाछी में के अरे सार रे, ए कथी तू तू सब सिखियाबै छी रे? हम छी काका लडुआ। सार तू लडुआ छै तऽ कथी प्रधानमंत्री के बेटा छै? काका, पकलका आम खाय के मन के लग रे सार, एना बुझाय बाप आबि के आम गाछ में पानि ढारि लेने हो। हमर बाबू पानी नहीं ढारने दे, तोहर बाबू ढारने हो। तोड़ि ले, तोड़ि ले। हैं? तोड़ि ले। जुग जुग जी हो। ए लस्सा, तोरा दिमाग नहीं हो? गाछ पर चढ़ा के छौ मारे वाला बुढ़बा है। से बात है मिता याओ। हाँ, ताहि दुआरे ए। तू समझा पहिले काका। हाँ। हे एगो पियरका नहीं बड़का? हाँ। ओहे आम तोड़बे हे। हाँ, तोड़ न, के रोकने हो? सुन न, तू नहीं कहबह न कैला हम कहबो तोड़बे तऽ ठीक हो आ पकलका हमरो दिहे। पकलका लेब? हाँ, की विचार? काका ककरो तऽ नहीं कहबो ना। तोड़ ना, तोरा के कहतो केकरो? आम तऽ खाही वाला चीज है ने, कोई आबि के झट्ठा मारि के तोड़ के चलि तोरा जाए। तऽ विश्वास नहीं बुझाइयो हमरा, तो कहि दै छह कोनो बात। नहीं कहबो हम। हाँ बे, विश्वास कर ना। काका एगो बात कहता, तो अपना बुढ़िया के कसम खा था। हाँ खा खा था। तो पूछ कैला कसम खिबै छा? नहीं कहबो हम, तोड़ ले ना। अच्छा ठीक है, ले ले झट्टा झट्टा ले। पकलका दिए हमरो। होते ठीक है, हट जा, तो काका पदरा से हट जा। ले ये धरा दे। ओ छूट गेल रे, केहन काम कर तू? हट तू का साइड हो, साइड हो, तो तो साइड हो। हाँ दौड़ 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 दौड़। ये पागल है, पकड़ मतलब एगो कचका है। पकलका ला ना। हैं? ला ना पकलका। पकलका करना के दे दिए तोरे। कचका ला ला, पकलका हमरा सबके छोड़ दे। अच्छा ठीक है बुआ, खा ले खा ले खा ले खा ले। काका हम जाइ छी, खा ले। कैला तमसा गेला? कहाँ तमसाल छियै, खा ले ना। ए जाके कहि दे तो ई बुढ़बा पर हमरा विश्वास हमरा पर नहीं। विश्वास हो ने, नहीं कह, खा ले तू सब। सुन काका, ला तू ये खा ला ई खा ला, पकलका खा। ला। नहीं हम खाबै सब छी सब। ए काका ओना हम सब खाइते रहै छी कि आब तू बूढ़ पुरान भेला, ला तू ये खा ला पकलका। जब तोरा कहने छलियो तो तू बुझ के तू आम कैला लेली पकलका। ए से तो कह। तो देलक तोरा ल न ला, नहीं। मरबा की जीवा पहिले खा ला तू। खा ला, हम आम हमरा है, हम अपने आम में खेबै, हमरो आम पकतै। यार ई नौटंकी वाला बुढ़बा ओ कहि दे तू तो अंगनी में गारि सब नहीं हम कैला केकरो कहबै? धारा न मार दे। ए नहीं लेबै तऽ कहै छी तऽ नहीं बुझाइ छै गप। हैं? नहीं तम सारा ला दुनू आम ल ला, हम सब जाइ छी ला। ला नहीं, दुनू ला ला। नहीं। अरे कचका पसल के पकलका दुनू धारो ना। लगै छियो तोरा हम ल ला ना। तोरे गोर लगै छै, हम नहीं खेबै। अपने आ, जा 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 कहि दियो जा, कोनो फांसी चढ़ा नहीं देती। जा जा कहि दे मुंह तक छा। मुंह सम्हार के बात कर। त ठीक है कि ना दै छौ तोरा प्यास से त नहीं लै छा। नहीं लै के है, नहीं हां लै। ए, बड़ा तो दियो। कहि देबा त हमहूँ कहि देबै बुढ़बे तोरेल की। धरू मिता। ई बुढ़बा साफे नहीं केहन आदमी है, खाने मतलब सब मर गेल, एकटा ई बाकी रह गेल है। बरन छट्टा सबके कंठा सारू भ जाय। हमर गाछी में के आम केना खेलकै? कछ भी होते ओकरा पेट में यखन न ढुकल या न रस हेतै। दोस्त कनी हमरो दू ना। ओ हो गई। की बात है? कैला मारै छियै? तू हे सब छे ना हमर गाछी में जे आम, ई त हमरे गाछी के आम। अरे बरन झट्टा सब तोरा सबके घर में जूरे नहीं है से दोसर के गाछी में चोरी करे छे। आय चोरी के बात नहीं, लोभ वाला चीज छलै तै पर ल लेलियै। कथी तोहर बाऊ है रोपने कि तोहर मतार है रोपने? ए दादा रे दादा, हाँ? कैला आप कैला आप कैला आप कैला आय हे जहन बिखन बिखन गाछ पर बना हार हार रह जेतौ, मांस गिर के खस पड़तौ, बुझली हे? बरन छट्टा बेट खाउ का के धिया पुता सब। ई सार बुढ़बा जे है से जाके सबटा बात कहि देलकै। एकरा बदला नहीं सधली तऽ फेर हमर नाम। ए की कहै छी, दंड दिअ पड़तै? ले, दंड नहीं दिया पड़तै तऽ 500 रुपया जुर्माना लगतै। चुप सर दही। लू अपन नहीं, मार छी पंचायत में जेबै हम। ए लू ना। आम के लागी पंचायत में मारे जाइ लोग करै है, बुझलियै ना? ए केहन जरनिया छी, कनी धिया पुता हम सब छी तोड़ि लेली तऽ की भऽ गेल? आहा बाप रे बा, धिया पुता है जुआनी ढल गेल, जुआन में तोहर आग लगा दू आ कहे धिया पुता। एगो आम के लागी ओते गारि नहीं पड़ू, बुझलियै? एगो आम? चलू बाजार में चलू, कीन के दऽ दै छी। तोरा सबके लागी एगो आम हेतै? हमर पूरा साल के रखबारी मेहनत है उ। पूरा साल तक गाछ फड़िते रहै छै। ए मुंह थुइच दे, थुइर देबो हम, कहि देलियौ। हा ये एकटा चीज कहू तऽ ओहि दिना बिहार आयल रहै तऽ हमरा गाछ पर केना आम लूटि लेली? हां आँय झूठ बजै छै? झूठ केना बजतै? उल्टा झापर। हमर दाई केना कहै छै अहीं के नाम? रही ना कैला बेकार मुंह लगै छै, गुह पर ढेला नहीं फेंक। कुकुर उड़ि कऽ सब पड़तौ। कहीं का बेसी लाज है ना तो आय के बाद हमर गाछी अखन घुरो के नहीं जाए, आ घुरबो करब तकबो करब ने तऽ आँख में रतौनी भऽ जायत, कहि देलियै। जाओ जाओ गाछी हाँ। कटा लेब अहाँ अपन। ई केला खिसिया गेली दोस्त। ई सार बुढ़बा के हो कोना बदला लेबा के, ओते कहलियै लेबला नहीं लेलकै, अपना सब खा लेली, जाके झगड़ा लगा देलकै। ए ई बुढ़बे के चाल है ना? बुढ़बे के चाल है। आरो सार घरहु नहीं पहुंचली, रस्ते में झगड़ा। चल आँय? एकरा जैसे सबक नहीं सिखेली तऽ फेर देखा दै छी हम की छी आदमी से। चलू मिता, ई सबक सिखाबऽ पड़तै सार के। सार सब हमरा से जासूसी करतै हैं? सार के चेकअप कहली से नहीं कहला, टेर घिसिया के बात करैत रह, ताहि दुआरे सार सबके हम कहि दे। सार एकोटा तऽ लुक हम खाइ नहि दै छी बाबू। ओ बाबू कौन सार छ रे तोरी नानी के? सार सामने में आ रे, सार एक बाप के बेटा था सामने में आ। ये रे सार प्रोच में कला मर जा। सार का भाग रे सार रे, रे सार कल ए मूर्ख, तोरा एखन तक समझ नहीं एलौ के मारे हो से? के बहै छै? तोरा सबक सिखबा वाला। हमरा सबक सिखबै वाला? तो एक नंबर के मकठी छे। धिया पुता दूगो आमे तोड़ लेलके तेला तू झगड़ा केला लगेले रे। हाय, हमरा पकड़ के आम ले के तै दुआरे लगा देलिए। लगा दे के तब ले सबक आरो दियो चा। नहीं, बहुते भऽ गेलै। रे मूर्ख, केहन जरनिया मरमिया छे तो हैं? अपना स्वार्थ के लागी छोट धिया पुता कोनो गलती करे तकरा तू बड़का बना देली। गलती भऽ गेलै, कान पकड़ उठबट करते गलती भऽ गेलै। हे रबिया। नहीं करबै, नहीं करबै, बाप को दे। ये गाछ बना ना चाची घर है। मजा आ गेलै मिता। लेकिन लेकिन बड़े छलुआ ई टीड़ी फीसी करे देखला। और देख बात के कते छीन छलै। आब एना कर, आब अपना सब आजाद भऽ गेली। अब फूलो गाछ के आम खो या ई पीपी गाछ के आम खो।